मैथिली ठाकुर जखन के राजनीति में आबऽ के बात शुरू केलक या एहन बात चर्चा में आयल, उनका जरे जरे विवाद या विरोध सेहो आयल। किछु लोग तो साफ कऽ कहलक, सोशल मीडिया पर स्पष्ट रूप से बाजि बाजि कऽ वीडियो बनौलक, मैथिली ठाकुर जतऽ से खाड़ होइए उनका पुरजोर रूप से हराओ। ओहिके पछाड़ी तर्क आ कारण बस एते कि उनकर पिताजी के आचरण, अभिमान या फिर बहुत जगह ई कहल गेलै कि अहाँ गीत गाबि दियौ एते पाइमे तऽ गीत नहि गौने, एना केने, या फिर बहुत रास व्यक्ति ई कहलक कि एहिठामके निवासिए नहि, ओकरा की पता अइ कते पंचायत ई एना तऽ ओ ओना। ओना पहिले विवाद तऽ शुरू भेल उनकर पैतृक गाम बेनीपट्टीसँ, बेनीपट्टीसँ क्लियर भऽ गेल कि उनका टिकट नहि देल जा रहल अइ, तऽ ओहिठामके लोक तऽ चैनके साँस लेलक। ओहिके बाद अलीनगर जे ओकर नानीके गाममे मैथिली ठाकुरके, ओहूठामके लोक एहि प्रकारके बात कहलक कि एहिठामके जे पहिलुका कार्यकर्ता सब छलियै ओ खाली कि दरी बिछाबऽके लेल, कुर्सी लगाबऽके लेल, ओकरा टिकट नहि मिलतै, एगो नया व्यक्तिके टिकट मिल जेतै जकरा किछु पता नहि, एक राजनीतिमे आइ एबे केलियै, ओकरा की पता अइ, ओकरा ई नहि पता अइ, ओकरा ओ नहि पता अइ, एकर आचरण एहन अइ, ओ दिल्ली चलि जायत, विभिन्न प्रकारके आरोप भेनाइ शुरू भऽ गेल। लेकिन ओहि सबके बीच मैथिली ठाकुर एकेटा बात कहलखिन, अलीनगर की जनता जनार्दन को मेरा सादर प्रणाम। मैथिली ठाकुर जे प्रचार प्रसार शुरू केलक तब स्नेह प्रेम जे जनता के देखल गेलै, जे प्रकार से लोग भावुक भऽ जाय, कानऽ लगे, तऽ ई बात स्पष्ट हुए वएह दिन कि जे से मैथिली ठाकुर जरूर जीतती, किएक तऽ भाव के बस में भगवाने प्रेम से लोग के जीतल जा सकिए। हम हर व्यक्ति से कह चाहब कि सब कुछ परमात्मा के हाथ में है, अहाँ कुछो नहीं छी। मैथिली ठाकुर जे से जे प्रकारसँ प्रेमसँ मिलल आ जनता सब ओकरा जेना गला लगबै, बहुत महिला सब ओकरा बेटी जकाँ जे है से छातीसँ लगबै, किछु कानऽ लगे, बुजुर्गो सब आशीर्वाद दे, एहि हिसाबसँ जे ई सब माहौल देखिए तऽ हमरा लागै कि जे निश्चित रूपसँ मैथिली ठाकुर एहिठामसँ विजय हेती। लेकिन जाबे तक रिजल्ट नहि निकलि जाए ताबे तक तऽ इंतजार करऽ पड़त। अलीनगर में 24 राउंड के गिनती रहे, हर राउंड में मैथिली ठाकुर जे से अगाड़ी बढ़ैत गेली, बढ़ैत गेली, बढ़ैत गेली, आखिरकार चुनाव के गिनती संपन्न भेल। आ एहि बात के घोषणा भेल कि सब जीत गए हैं। आखिरकार अलीनगर सीट पर चुनाव के गिनती संपन्न भेल आ ई बात आखिरी में पता चलल कि मैथिली ठाकुर के 84,915 मत मिलल आ 11,730 मत से मैथिली ठाकुर विजय भेलै। ओना एहिठाम से जीतनाइ आसान नहीं छल, किएक तऽ ई आरजेडी के सीट सब दिन से लिए। पिछला बेर बीजेपी एहिठाम से एहि दुआरे जीत गेल रहे किएक तऽ मिश्रीलाल यादव जी के टिकट देने रहे, यादव टाइम कैंडिडेट खाड़ केने रहे, एहि आधार पर पहिल बेर मिश्रीलाल यादव जी एहिठाम जीतल रहे, किएक तऽ यादवो वोट एकरा में आयल रहे। एहि बेर आरजेडी के प्रत्याशी विनोद मिश्र जी इहो ब्राह्मणे छलाह आ आरजेडी के टिकट से छलाह, तो बहुत नज़दीकी मामला हुई तो आखिरकार मैथिली ठाकुर के भगवती के आशीर्वाद प्राप्त भेलनि आ विजय भेल। हाँ, एहि सब समीक्षा के बाद अंत में तो हम यह कहब कि चाहे कोई प्रत्याशी हुए या फिर कोनो पार्टी हुए, ना तो सब केओ परमात्मे के बनाओल, सबके अंदर में ईश्वर है, लेकिन अहाँ जतेक विनम्र से रहब, जतेक झुकि कऽ चलब, दुनिया अहाँके ओतेक साथमे रहत। हाँ, हर मनुष्यके अंदर किछु ने किछु खामी होइ छै, दोष होइ छै, ओहिके बादो अगर अहाँ झुकि कऽ जेबै। इएह बात पर कबीरदास जी एकटा पंक्ति लिखने छथि कि जग जग में वैरी कोई नहीं, जो मन शीतल होई, जे आपा से डार दे दया करे सब कोई। अहाँ से कोई अगर दुखियो होइ, अहाँ से कोई अगर नाराजो होइ, तऽ ओकर आपा त्यागि कऽ मनके जतेक द्वेष अइ, विद्वेष अइ, खराब अइ, त्यागि कऽ अहाँ प्रेमसँ मिलऽ जेबै, प्रेमसँ ओकरासँ भेँट करबै, प्रेमसँ बात करबै, तऽ अहाँ पूरा दुनिया जीत सकै छी। ओना अपने सबके ई समीक्षा केहन लागल से कमेंट कऽ कऽ बतायब। जय मिथिला, जय मैथिली।